एको गो के ओना छोड़ऽ वाला नहि छी। जखने हमरा मन पिताइ है हम सबके बदला सधा लै छी। ओही चलते लोक कहै कथी जे गुण हरेक चीज राखऽ चाही, टोना टप्पर जमे कुछो। दोसरके ठीक करऽ जानै छियै तऽ बिगाड़हो जानै छियै। छोड़ेबै नहि हम केकरो, सबटा राज पाट सब अकेले सम्हार। दीदी, सुनू ने कथी कहै छी। कथी भेल? कहली के कथी ई बुढ़ा के कनी अच्छत मारि दियो त। कैला ये? एक रति छोड़ के कुछो कहने नहीं कहले, हमरा मारे ला भ गई बका। तऽ यहाँ के लाख दिना कहै छियै जे कनिया के नहीं मारियो, कनिया के नहीं मारियो, अहाँ के मारत तऽ जिन्दो रहबै। अच्छा आबऽ दियौ, आबऽ दियौ, एकरा भगना के बड़ दिमाग चलि गेलैए, एके अक्षत में हम चारू नाल चित्त कऽ देबै। आइ ओकरा मारबे करब। दिमाग ने हमरा काम लगत रहैया, घर में टामन गुड़िया सझिया रहत, दियाद बाद सब सझिया हमरे कपार पर। गे काकी नहीं मारिन बाबू के अक्षत। कैला? गलती माया में भाग। तो देखबी आय तोरा माय में कथी के गलती होगा आय, जखन तक तोहर बाप रहियो और कनिया के हुरपेटे। आइ गई हम झूठ बजै छियै के मतलब दीदी के सामने। ए ए सुनू, अहाँ के अच्छा मारे के ने लो मारू, हम नहीं रोकब। बड़ से बड़ 2 दिन तक ना लिखत करबै ने, आ तकर बाद में कत त कहला हमरा छत सटि जेता, भरल कोठी चाउर है से कह दे। हे त है त कथी भ गेलै, मारू ना के रोकने या? मुंह लगाए। हाथ लगे त नहीं। मुंह लगाए। लगे त नहीं। तू हमरा दिमाग जे सनकल न त हम केकरो रे भाई के अते बड़ जल्दी दिमाग सनक जाइया। ले। ये भाई भेला। बोला कोठी पा। बाबू भौजी आई। मन तमसा के पड़त हमरा। बाबू बाबू कथी भेलै बाबू के? कथी भेलै? काका बाबू ए, की भेलै काका के? बड़ के माइया छत मार देलकै बाबू के। बाबू तोहर केहन पीत हो, फटाक तोरा छत मारि दै छी। त मुंह कैला लगबे होरा आय, छोट है देवर है त देवर जका रहते ना, छोट है दुनू तै चलते अपना लग में रखने छी जे के परिवार में रहत। हठो घड़ी खाली छोटकी के मारे है। आगे कई दिन के लागे अच्छे तो मारली है? 2 दिन के लागे, 2 दिन तक रहतो पड़ल। आये परसू खुना जे उठत ना त खाना पीना बना के दऽ देबै, नहीं त भूखले रहि जाए। अये माय कोन जरूरी छलै अच्छा तो मारऽ के, अपने सम्हार लेती। के सम्हार लेत? उठा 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 धरो ये ठंडा में। देखा में जहिना छोट है तहिना बोली ओकर। दही सुता। सुता ये। हे भगवान। गर्दन ऊपर कऽ दही ना ले। बड़की माई लेकिन तोहर चाल नहीं नीक हो। हाँ तोहर चाल बड़ नीक हो, मतार हो छोट छिन के मतार के मार देतो से बड़ चिकन। कत मारलक के माई के? मारल के नहीं, तू नहीं देखली? चुप बुढ़िया नहीं तनी एक नंबर के फसाती छे तू। तू तो बापे जखन छे। देख हमरा नीक लग से रही है। देख कह दे छियो कोई गोटा काम काम नहीं कर, निकले जा जे जा जो ऐसा गेले। माई के तो चाले बड़ खराब। हाँ तोहर चाल बड़ चिकन, बेसी बजाता छते मार देबा हम। हमरा से जे कोई बैरी निकलकै मुंह लगेलकै अच्छा हम मार देबी, मार सम्हार दुनू सीखने छियै हम। कि हम दिन भ गेलै साफे निक नहीं लगे। ताई के बैसल छियै अकेले। की करू कोई नहीं गांव में नजर आबे कतौ। आइ अहाँ घर सब दिन क्यों नहीं कोई बेहोशे रहैया? हाँ हमर सास बेहोश कऽ दै है। हाँ ये हमरा घर में जे कोई बदमस्ती करल ने तो बुढ़िया अच्छा तो मार के बेहोश कऽ दी। दर जाओ एहनो कतौ बात भेलैया। आ घरे में के तोहरी एहि टोला के आदमी अहाँ के बुढ़िया से परेशान रहैया, आ ये कनिको झगड़ा होते त एना अक्षत मारि देतै। ये अच्छा तो एहि लागी मारि दै है से केकरो घर में झगड़ा लड़ाई नहीं होइए, नहीं देखते रहै छी कते मारि पीट करैत रहै है। ई लेकिन आदत नहीं ठीक है बुढ़िया के, अहाँ समझाओ बुझलियै, दोसर जरे कह झगड़ा कर ले त ओ लेत रह। जाउ ने यहाँ बजूगा ने, नहीं अहूँ के बेहोश कर देलक ने त फेर कथी के? आँय हम ओहि दुआरे बजै छी डरे। त टोला के लोक और कुछ नहीं कहै ओकरा? नहीं ये नहीं कोई कुछ कहै है, अहाँ जाब कह लागी जाउ ने, हमरा तो ओते हिम्मत नहीं है। कथी कहते ओकरा पास बुढ़िया के पास पावर है, ताहि दुआरे छत मारि देलक गिरा देलक, अब कथी बचते डर? डर जाओ भने मार दी, कम से कम केकरो झगड़ा त नहीं होई है नहीं। हाँ 2-3 दिन लागी अपन बेहोश भेला सब ठीक। को चटनी बड़की पीसा माई? कहली त हाँ। बाबू के छी 2 दिन से बेहोश क के सुतै ने। हाँ। हमरा अखन पैसा के जरूरी दे। आ गे हम कत से दिया? आय से देब? तोरे मतार कल के मतार के बचा। आउ त ये छोटकी देखे वा बेटी केना हमरा पर बजैया। हाँ दीदी कथी भेल? गइतिया के हम कहै छै घर में छे नहीं कत गेल छलियै ये। दूरा दिसन गेल छलियै। या वा बेटी देखू कथी कहैया। कथी? ढौआ चाही। अहीं न कहलियै जे बुढ़बा के मारि दियौ अच्छा, आ कहैया 2 दिन तो मारने छै ओकरा बेहोश केने छै त ढौआ ला। त हाँ ढौआ हम कत से दिया? बुढ़बा नहीं ढौआ त हम कत से दो? बेहोश है जाओ न कथी करबै आ? हमरा ले नहीं ढौआ तो बुढ़बा ले ढौआ जा करू कथी करबी? आइए तो अहाँके देखलो नहीं है। नहीं हमरा देखल, हमरा कथी ओ देखा के धरे जे हमरा देखल रहतै। चल चल दूरा पर चल, कनिका चटनी उठा लिअ कनि, जा या ये नहीं या हगना हगना ये बेहोश केने छी त केना बजतौ? आइ साँझ ने उठते तोरा तते जरूरी लगै किछु कहै के लाने। तो जरूरी नहीं रो परीक्षा दियो के के जा भगवान भऽ जेतै भने। तो अपन बुझि लिअ ढौआ कौड़ी लऽ लिअ। आइ के हगना आइए उठू त यानी उठू उठू ना एना कोइ देख त लूल भऽ गेलै है। कतऽ छियै ढौआ रखने? ढौआ कतऽ छियै रखने? बेटी के जरूरी है ढौआ। हाँ कोठी में है। कोठी में? हाँ जो तो मतार के पूछी त कोठी कोठी में है। हाँ बड़ी जोर से भूख लागल खाए लागल। छोटकी कोठी ने ढौआ है ये। दू दिन के लागे फेर मार दे। जो कोठी बा कहाँ के बजर खसवानी त कोनो करम के नहीं के। हम कथी केलु? कथी कैलिया? कैलके त हमर बाप मत आए, हमर किस्मत फोड़ के ध देलक एकरा जरे बियाह करवा के। बुढ़िया जोरे कुछो कछि बजबै त चट सानी अछत मार देही। तो ओकरा में उ गुण है तो कथी करी हम? हमरो बात सुनी है। गुण है त जकरा मन तकरे पर मार देती है, कोनो बात नहीं। नहीं होता के बात बजै छी कुछो कोनो चीज पूछै छी कि चट सानी अछत मार देल अपन बेहोश र पड़ल। तो कथी कहै छै तू? कह कौन खून क दिए बुढ़िया के मार दिए? बुढ़िया के समझाओ न, बेटा छी कि कथी छियै? क्यों देखते ना मारी छे? कहूं जे बुढ़िया देखतो ना फेन अच्छा तो मार देतू। कोरी बात जो न मतार के पहिने समझोगे न। तोरा सब सामान त देबे कर, कथी नहीं दे? कथी देलकै यै? काहे के हमरा लो कोनो सामान नहीं, तेल है नहीं, साबुन है नहीं, शैम्पू नहीं, कुछो नहीं के हमरा लो। कुछो नहीं किन दे हो? नहीं कहै छी बुढ़िया के एकटा शैम्पू किन दिए लागी त कहै 300 में दै हौ नहीं ले, एते महग कोनो लगैबे त कथी लगाउ? अच्छा तू टेंशन नहीं ले, चल अभी त हम कहै छी चल। हिम्मत हौ ओते? हां कहबै अभी त चल तू चल। हमहु देखै छी केना बजि लै छी से। बजबै बजबै। कह कनिया केना हाल चाल? ठीक है। अरे काकी हां कहली उ सबके जात से तुम्हारे छी से केना छी सीखने, हमरा सिखा दू न। बक केहन आदमी छा तो तोरा हम कैला सिखाबै है? आँय भरि गाँव एक एगो हमरा अबैया, सब गाँव के जोड़ी मिलाबऽ के जोड़ी तोड़बाबऽ के, ककरो कोनो सामान हेरा जाइ है, जमे कुछो गुण छै मार सम्हार दुनू जानै छी। तऽ तोरा जे सिखा देबऽ तो तऽ हमरे संगे टक्कर लऽ लेबा। नहीं ये काकी अहाँके कुछो नहीं करब, हमरा जे सिखा देबै न तऽ हमरा घरवाला जरे बड़ झगड़ा होय मारबै अच्छा नहीं है, नहीं कथी जरूरी अच्छा है। कथी अच्छा अच्छा तो मारते मारते पूरा जिंदगी बर्बाद कर देने छी हमर। कथी भेल हुआ तोरा? आइ के जब तोरा से कुछो जे मांगे हौ हटा तोरा अच्छा तो मार दै छी। ककरा अच्छा तो मार? एकरा ने का साबुन किन दै छी ने शैम्पू किन दै छी ने तेल किन दै छी, कथू नहीं किन दै छी। कुछो नहीं। अरे काकी त उ कनिया बहुरिया कथी लगैतै किन नै दै छियै? नहीं बिना किन पैसा जे खर्च भ जेतै। चुप ले। कैला चुप हो? कैला चुप हो? कहे 300 के जे शैम्पू के छी किन दिय लागी त बड महंगाई भ गेलै बुढ़िया के कहां। गई दैया गई जे कते याग तो ढार चाहे बेटा पुतौ से घर जो ना। कैला घर जाओ? आइ आइ फैसला कर फैसला ये कर। काकी बाज यहाँ देखी कोई अच्छा तो लका बड़ दोसरो के आइ नहीं डेराय वाला छी, कोई बात नहीं बेहोश कर दे हमरा, दुनू प्राणी के मार दे। हां लकना नहीं भ जाइ छी दुनू त। हमर बेइज्जती अलगे कहां होय दे है? हमर बेइज्जती एते बड़का दस के सामने ने सामने मार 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 मार। गई मार परेशान परेशान हमरा से मुंह लगायत हमर बेटा भका हमरा एना कहत है। कतऽ गेले? आबै जाइ जो लऽ जो दुनू के उठा के धऽ दे काल कोठली में। नहीं आनि दै छियै सामान तऽ ओहिना पोसि पालि कऽ नमहर भेलै। आँय लाख बाजी मना करै छी बेटा है, लऽ जो दुनू के उठा के लऽ जो। बड़की माई तोरा कोनो काम नहीं भेटियो नहीं? तो चुपे चापे रहने तो छोरी तोरो बेहोश कऽ देबो। लऽ जो उठा के ओकरा। बड़की माई लेकिन ठीक नहीं कैलियै भैया। उठबो करतै उ ओकरा बुते। हां दीदी आ गई केना के उठै आब? लऽ जो जेना होतो तेना। ढेमके आइ कथी करै छी घर में? कहाँ कुछो करै छी ओना छलियै बैसल। केना कथी कथी कर गेल छलै कलकतिया दिका की होइया? हम ओकरा घर कहाँ गेल छलियै? झूठ बच्चे के थप्पड़ देबो कि ने? तू का दुनू गुण सब सीख गेल छली गई? हे ओहन बातो नहीं बाजू, हम ओने हंसी मजाक में कह देलिए से काकी हमरो सिखा दू। पागल केहन आदमी छै तू से कहता गे घर चलबऽ के लिए नीक बुद्धि सब सीखना, उ गुण सब सीखे छै अक्षत मारऽ वाला। ए हमरो पता है कि उ खराब चीज करे है, तो हम केना जेबै ओकरा ल सीख? तऽ हम झूठ बजै छियै, हमरा लेल लोक कहै त हम झूठ भऽ गेलियै। झूठ कहाँ कहलिए हम? हम मजाक में ओकरा मात्र कहलिए से हमरो सिखा दू, थोड़े हम ओहन काम जेबै सीखऽ लागी। देख ई भऽ गेलौ से भऽ गेलौ, गलतियो से नहीं बात सब कहीं बुझले, ई सब नहीं सीख, घर द्वार केना चलतौ आगा केना बढ़बे से सब सीख न। ओ नीमन चीज है बुझलही, लेकिन इस्तेमाल ओ खराब तरीका से करे है। केकरो मन खराब भऽ गेलै, भूत लागि गेलै तऽ ओहिमे लगा देलकै तऽ ठीक भऽ गेलै, आ ओ दोसरे तेसरे मारि दे है केकरो। हाँ से बुझलियै। ले ला खाइ ले। मरबै ई सब केकरा सबके कथी भेलै? ई सार बेटी के कारण सब घर में रहे सुतल बेहोश पड़ल। ई सार बेटी कोन गुण सीखने है? निमन गुण के अपगुण काज रहल। की जाने गेली सार बेटी आ कतऽ गेलै? की जानो गेली कतऽ गेली। एना जे सब दिना जे सबके घर में बेहोशे केने जेते तऽ घर दुआर चलतै। तऽ ओ तऽ कहै छियो, कहै छो तऽ तोरो बेहोश कऽ दै छौ। हाँ हाँ निमन बात ओकरा नहीं बढ़िया लगे है, खाली खराबे बात बढ़िया लगे है। आ एकरो दुनू के बेहोश कऽ देलकै। तू तऽ चुपे रह। हम कथी करै छी अहाँके? कथी करै गेलै कतऽ से तोरा सबके नहीं कहि के गेला? कहाँ कहलक? कोई नहीं आ गई तखन से पड़ले है। काका आ एकरो सबके छत मारि देलका? हाँ सबके मारने जाहे, जहाँ भेल एगो उठल तऽ फेन दोसर के मारि देलक। काका हम देखलियै हमरा गाम एकरा दुनू के छत मारलकै या। तऽ देखला तऽ कहल नहीं भेलगा? काका ई निमन बात नहीं बुझला, काकी के समझाब हैं, कह तऽ पूरे टोला छत मारने घुरे है। औते तब न समझेबै, घर दुआर छोड़ के उड़ मारने है। क्या नहीं गेली कतऽ गेल है? कथी भेलै? कथी के हल्ला है जमघट? कथी भेलै या? कथी के हल्ला है? हाँ? देखे नहीं छी तू? हाँ जान के छियै कइने दुनू के। कैला के? ओला कैला करै छियै? कैला पितने लहरा मुंह लगबैया जतऽ ततऽ, चारि गोरा के देखे तऽ पट दबर मुंह लगबैया। इज्जत है गुण सीखने छै। हे मरबै हे, तू अपन इज्जत आ गुण अपना पास राख, आ जै पतार जे छिटने घुरै छी ना नकबासा फोड़ देबौ। ओते नहीं तमसा उठा दै छी। मारे के अच्छा उठा दै छियै। जल्दी रुकै। है तो जल्दी मारू ना। ओना नहीं करू ना। उठ। कथी केला उठेले? केला उठेले हमरा? अरे उठले ह त ई आगि मुतते फेन मारि दिया। हे मार ना, मार दे ना। हे गुमान है गुमान। आप वो अपन अच्छा तो मारना बंद कर घर में। हम आइ मारि दियौ ना सब कोई के मारि दियौ, कैला ककरो जिंदा छोड़ने छियै। हां एना जे करै छी तोरा बड नीक लगियौ ना, चलि जेबू घर छोड़ि कऽ। ई बंद कर। देख बौआ रुक ना, रुक ना बेटा। ए अरे काकी कुछ नहीं। कई घर यहाँ आदमी सबके छते मारैत रहबै। तू ना एहि के गलत फायदा उठाबै छी। भगवान तोरा एते बढ़िया गुण देने हौ, एहि के सही काम में प्रयोग कर ना। तऽ वही दुआरे तऽ दुनिया लोक मानैया, अपना घर में इज्जत नहीं। तै पर इज्जत वाली बने, इज्जत वाली। के इज्जत केना करतौ? हैं तू बगैर मतलबो के बात में अक्षत मार के बेहोश कर दै छी। ई बुढ़िया इज्जत के केना करतौ? नियते खराब है, हमरा तऽ मन होइए घर में छोड़ के भागि जतियै। तोरा से सब डरा के रही हैं। अच्छा ठीक है। देखला ही भेलौ केहन काम केला जे बेटा पुतहु ओहो के छोड़ देबै। तोरा से क्यों न खुश हो घर में? ठीक है गलती भ गेली बौआ रो, आब हम ककरो नहीं अक्षत मारब। कहाँ अहाँ के कहियो कोनो नहीं मार, हम मारियो जतऽ भूत प्रेत लगल है, ककरो कोनो प्रॉब्लम है ततऽ मारियो, हाँ। बिना काम में अक्षत छिटैत रहै छी। ऐसा कते के नुकसान है तोरा पता हौ? हैं काम धंधा सब कुछ चौपट भ जाय हो, 2 दिन सुतले रह जाय हो, कमाए जे 2 रुपया कमाए ओहो नहीं होय। की बेटा करियौ? रो बड़का गलती भ गेल। आइ दिन सब ई करऽ में छोड़ि दै छी, जतऽ नीक में जे काम उपयोग हेतै ताहिमे करबै, नहि तऽ छोड़ि देबै। बस आइ दिन से जे देखलियै एहिमे जे अक्षत रहबै बनने तऽ ठीक नहीं हेतौ, हम अही से कहै छलियै काटि देबौ। नहीं रखबै। ये काकी चलो। एना अक्षत मार के सुतबै छै, सुतले रहत तऽ कमेबै नहि रहत तऽ खाइब कथी? हैं बाप के मुड़ी खेतै। अक्षत मार के बड़ कब लाइन हो। देखलियै अहाँ छलियै बड़ कहैत दीदी मारि दियौ, दीदी मारि दियौ। अहाँके मानै छी, अहाँके बात कैली, सब परिवार हमरे पर लटकि गेल। दीदी सच को छोड़ देले अक्षत मारनाइ? हाँ तऽ कथी छोड़ि देलियै की? नहीं आब ओहने कर्म करै छी, अहाँके बात कर साँझ थुरै आ भने थुरा लबरी कही के।